गोर लागै छी मिथिलावासी। आ आइ अहाँ सब लग अखन उपस्थित भेलहुँ हँ जितियाके पारणके कथा। जितियाके पारणके कथा अछि जे अहाँ सब सुनू। ई कथा सुननाइ एकदम अनिवार्य रहै छै। जँ कथा शुरू कऽ लेने छी सुनऽके तऽ कथा पूरा सुनी से आग्रह करब। अधूरा कथा कहियो नहि सुनी, ओहिसँ हानि होइ छै। बाल बच्चाके लेल ई सन्तानके लेल व्रत छै, सुहागके लेल ई व्रत छै। तऽ कोनो कथा सुनि रहल छी तऽ कतहु खोलि कऽ छोड़ि देबै ने तऽ कथा पूरा अहाँसभ सुनि लेब। तऽ चलू सुनबै छी, ज्यादा टाइम नहि लेब हम अहाँ सभसँ। तऽ जितियाके पारण दिनके कथामे एहि रूपे छै जे जितियाके एकटा मालिन रहथिन, मालिन जे फूल दै छथिन। तऽ देखैत हेबै मालिन पहिले जमानामे या अखनोके जमानामे मालिन जे फूल दै छै घरे घरे, ओहि फूलके लोक बहुत शुद्ध मानै छै। मालिनके फूलसँ पूजा करनाइ बहुत शुद्ध मानै छै। तऽ मालिन रहथिन जितियाके व्रत केने आ राजाके दरबारमे ओ डेली फूल लऽ कऽ जाथिन। तऽ जाहि दिन जितिया रहै ताहि दिन तऽ फूल दऽ एलखिन आ जितियाके साँझमे जे मतलब सभ चीज भऽ गेलै, सुतऽके जाय लगलखिन तऽ मालिन की सोचलखिन, ओ जितिया व्रत केने रहथिन, मालिन की सोचलखिन जे काल्हि खना तऽ राजाके दरबारमे हमरा फूल लऽ कऽ जायके अछि, लेकिन अगर हमरा काल्हि पारण करऽके अछि तऽ हम कखन उठब, कखन खाना बनायब आ कखन हम जितियाके चढ़ा बढ़ा करब, तब जाकऽ हम खायब, तब फूल तोड़ब आ तब हम राजाके दरबारमे जायब, तऽ कहीँ हमरा लेट भऽ जायत तऽ राजा साहेब हमरापर खिसिया जेता। मालिनके से सोचि कऽ ओ की केलखिन तऽ जा कऽ आ अहाँ की कहै छै रातिमे सोचलखिन नीन्द तऽ सहल छी, नीन्द तऽ नहि हैत, जब हम जगले रहब तऽ किया नहि हम जितियाके भरि राति जे सुतब नहि तऽ हम खाना बना लै छी, भले भोरमे खाना बनल रहत तऽ उठब, पारण कऽ लेब आ राजाके दरबारमे जा कऽ फूल दऽ एबै। ई सोचि कऽ माली भरि राति तरकारी तीमन कटलथि तटलथि आ खूब प्रेमसँ जतेक चीज बनबै छै, दालि भात तरुआ बड़ी, अहाँके गेनहारीके साग एकदम अनिवार्य, औँकुरी दऽ कऽ, करिकबा औँकुरी जे होइ छै से दऽ कऽ गेनहारीके साग, आओर बहुत तरहक तरुआ तीमन जतेक होइ छै पवित्रसँ खाना जतेक होइ छै से सब चीज अपन मालिन राति भरि जागिकऽ खाना बनेलथि, बना लेलखिन। भोरे भोरे उठलथि, नहेलथि तऽ बेटाके उठा देलखिन, कहलखिन बौआ से अहाँ माली फुलबारीमे जाउ आ थोड़े फूल तोड़ि कऽ लाउ, ताबत हम हबर हबर पारण कऽ लै छी, चढ़ाबऽके अछि, चिलो सियारोके चढ़ै छै से चढ़ा बढ़ा लेब सबके, जे जते जाहि रूपे चढ़बै छी से सब से चढ़ा बढ़ा कऽ हम पारण कऽ लै छी तऽ हम फूल लऽ कऽ चलि जायब, तऽ कनि हमरा तोड़ि कऽ आनि दिअ। बेटा कहलखिन ठीक छै अहाँ करू पारण। गेलखिन बेटा फुलबारीमे फूल तोड़ऽके लेल आ एम्हर ई मालिन की केलखिन, भोरे उठलखिन, नहा सुना लेलखिन आ भरि राति जागि कऽ जे खाना बनेने रहथिन से अपन जेना जे चढ़बै छथिन चिलो सियारो सबके ओ सब सबटा चढ़ा बढ़ा देलखिन आ ओ बसिया रातिके खाना, जखने रातिमे खाना बनेबै तऽ प्रात भेने ओकरा बसियामे गिनती होइ छै, ओ खाना चढ़ा कऽ परसि कऽ आ अपने गेलखिन खाना खायके लेल, मालिन अपने खाय लए गेलखिन। एम्हर हुनकर बेटा, मालिनके बेटा फुलबारीमे फूल तोड़ै छथिन। ओ जे खाना खाइत रहथिन, खाना जे खाइत रहथिन तऽ हुनका एक कर जखने मुँहमे लेलखिन तऽ जितवाहन भगवान बहुत क्रोधित भेलखिन। कहलखिन ई मालिन एतेक बड़का व्रत केने छलाह आ राति भरि ई जागि कऽ काटि खूटि कऽ तरकारी तीमन आ खाना पकेलक आ बसिया खानासँ ई पारण करै अछि। ओहि क्रोधके ततेक ने भऽ गेलनि जितवाहन भगवानके जे अजगरके रूप धऽ कऽ जाहि फुलवारीमे हुनकर बेटा फूल तोड़य लए गेल रहथिन ओहि फुलवारीमे जा कऽ ओ की केलखिन, अजगरके रूप धऽ कऽ हुनकर बेटाके गीरऽ लगलखिन। मालिन एम्हर खाना मुँहमे धरथिन आ हुनकर बेटाके अजगर अपना मुँहमे गीर गेलखिन, मने खेने चलि गेलखिन। ई दृश्य एकटा चरवाहा रहै, भोरे भोरे बकरी खस्सी जे होइ छै माल जाल चरबैत रहथिन, ओकर नजर पड़ि गेलै। अहाँ देखैत हेबै कतहु कोनो चीज हो ककरो ने ककरो नजर पड़ै छै, साँप कहै छै कतहु काटै छै ककरो नजर पड़ि जाइ छै। तऽ ओ देखलकै कि अजगर सौँसे ओकर मालिनके बेटाके खा रहल छै। आब ई देख कऽ ओ जे चरवाहा जे रहै से दौड़ल दौड़ल मालिनके अङ्गना एलखिन। एम्हर मालिन हब्बर हब्बर खाइ छथिन आ पानि पियै छथिन आ जही जहिना जहिना खाइ छथिन आ पानि पियै छथिन तहिना तहिना हुनकर बेटाके अजगर गिरने जाइ छै। एहि रूपे मालिनके घरमे एलखिन चरवाहा, कहलखिन ये मालिन, ये मालिन, अहाँके बेटाके तऽ अजगर गिर गेला। आब एतबे बात सुनि कऽ मालिन तक चिचिया लगलखिन। कहलखिन, हमर बेटाके केना अजगर गिर सकै छै? आइ हम संतानके जियाबऽवला जितवाहनके व्रत केने छी, जीवित पुत्रिका व्रत केने छी। एहिसँ संतानके कतहु क्षति नहि होइ छै, तऽ हमर बेटाके केना कऽ क्षति भऽ गेल? से सोचि कऽ खेनाइ ओतहि छोड़ि देलखिन आ ओहि चरवाहाके सङ्गे दौड़ल गेलखिन। दौड़ल गेलखिन तऽ देखै छथिन, सच्चेमे कनिक बाँचल रहै छै। हुनका मायके नजर पड़ै ताहिके लऽ कऽ अजगर कनिक बाँकी रहै छै, हुनका सामनेमे पूरा सौँसे निगलि जाइ छथिन हुनका बेटाके। आब तऽ मालिन ओहि फुलबारीमे खूब छाती पीट कऽ कानऽ लगै छथिन। कहै छथिन, हे जितवाहन भगवान, अहाँके व्रत हम केने छलहुँ हँ। जीवित पुत्रिका व्रतके मतलब भेलै जे कतहु हमर बेटा बेटा जायत, संतान जायत, ओकर कोनो क्षति नहि हेतै। कहै छै लोक कि जे बेटा तोहर जी गेलौ, खरजितिया केने छलै हे की? आ हमर बेटाके अहाँ केना कऽ गिर गेलियै? आब तऽ अहाँके जिनगीमे कोइ नहि व्रत करत। तखन जितवाहन भगवान आकाशवाणी केलखिन मालिनके। कहलखिन, मालिन, तू कन्नाइ बन्द कर। तू पाबनि तऽ सचमे केले, नियम निष्ठासँ केले, लेकिन तू रातिमे व्रत रहौ तऽ रातिमे तू बैस सुतले नहि। अहाँ जनै छियै, जितियाके जे व्रत करै छथिन तऽ जब 12 बजै छै, आधा पहर राति जे होइ छै, तखन जितवाहन भगवान हरेक पबनैतिनके शरीरसँ 2.5 घूट खून पियै छथिन। वएहसँ ओ शक्तिमे साल भरि रहै छथिन आ ओहीसँ सभक बाल बच्चा संतानके सोहाग भागके रक्षा करै छथिन। अहाँ सब सभगोटा सुनने हेबै। तऽ कहलखिन जितवाहन भगवान जे तू सचमे व्रत तऽ केने छलहे तू, लेकिन तू राति भरि जागि कऽ जे खाना पीना बनेले आ भोरे बसिया खानासँ तू पारण केले हे, तहीके अनिष्टके कारण तोहर बेटाके आइ गिर गेलौ। आब तऽ मालिन हाथ जोड़ि कऽ ठाढ़। कहलखिन, हे जितवाहन भगवान, हम ई नहि जानलहुँ जे ई हम कऽ रहल छी से गलत कऽ रहल छी। हमरासँ तऽ अनजानमे भऽ गेल। अनजानमे तऽ केकरो गलती होइ छै, तऽ हमरा माफी दिअ। कहलखिन, नहि, आब तऽ जे भऽ जाइ छै, कहै छै कमानसँ तीर आ मुँहसँ आवाज जे निकलि गेलै, भीतर नहि जा सकै छै। आब तऽ तोहर बेटाके गिर गेलौ। तऽ कहलखिन, आब किछो नहि हेतौ। कहलखिन, नहि, तखन हमरो गिर जा, हमर बेटा नहि तऽ हम जी कऽ की करब? कहलखिन, एना थोड़े होइ छै। कहलखिन, तब बहुत तरहसँ समझेलखिन, नहि समझलखिन। तब जितवाहन भगवान कहलखिन, एक साल तक तोरा अहिना रहऽ पड़तौ। एक सालके बाद फेर जितिया एतै आ तू नियम निष्ठासँ व्रत करिहे आ व्रत कऽ कऽ भिनसरमे खाना पीना, गरम खाना बना कऽ, ताजा खाना बना कऽ तब तू पारण करिहे, जे नियम निष्ठा, तखन तोहर बेटा जरूर भेट जेतौ। कहलखिन, नहि भगवान, हम एक साल अपन बेटा बिना नहि रहि सकै छी। कहलखिन, आब तऽ तोरा रहऽ पड़तौ। तू गलती केले तऽ तोरा रहऽ पड़तौ। बहुत तरहक समझलखिन, नहि समझलखिन। तऽ फेर गोर लागि कऽ कहलखिन, हे जितवाहन भगवान, अहाँ जे कहलहुँ जे एक सालके बाद हमर बेटा भए जेतै, एक साल तऽ हम बेटाके वियोगमे जियब, मरिके जियब, लेकिन एक सालके बाद जे अहाँ कहलहुँ जे अहाँके बेटा वापस आबि जायत, तऽ अहाँ ई नहि बिसरब। कहलखिन, नहि, जो। एहि तरहे मालिन घर एलखिन आ एक साल धरि ओ बेटाके वियोगमे रहलखिन। एक सालके बाद फेरसँ आश्विन महीना एलै। कृष्ण पक्षके सप्तमी तिथिके नहान खेलखिन, अष्टमीके व्रत रखलखिन, खूब नियम निष्ठासँ केलथि। राति भरि अपन आरामसँ सुतलथि, खाना भगवानके नाम लऽ कऽ जे हे भगवान, जे कहने छलहुँ से वचन जरूर पूरा करब। जितियाके जे डाली भरलखिन, ओहि डालीमे बेटाके नामसँ डराडोरि देलखिन आ कहलखिन, जितवाहन भगवान, ई हम अपना बेटाके काल्हि पहिरायब, से सौभाग्य जरूर देब। से कहि कऽ व्रत पूरा केलखिन। प्रात भेने पारण भेलै। खाय ला गरम खाना चढ़ा बढ़ा कऽ बैसलखिन आ जँ जँ खाना खेने गेलखिन, तँ तँ हुनकर बेटा के अजगर ओहि 12 एक साल तक ओहि फुलवारीमे रहथिन, निगलि देलखिन। पूरा खाना खा लेलखिन आ अजगर पूरा बेटाके निकालि देलखिन। हुनकर बेटा अङ्गनामे आबि कऽ ठाढ़ भऽ गेलखिन। बेटाके देख कऽ भरि पाँज पकड़ि लेलखिन आ खूब कनलखिन। हाथमे जे डराडोरि धेने रहथिन, जे डालीमे धेने रहथिन, बेटाके देलखिन पहिरऽ लए। कहलखिन, हे जितवाहन भगवान, अहाँके महिमा अपरम्पार अछि। जे हमरासँ गलती भेल, भगवान, किनकोसँ नहि गलती करेबै आ सभक बाल बच्चाके रक्षा करब। आइ हमर बेटाके अहाँ जिया देलहुँ, अहाँ धन्य छी, कहि कऽ हुनका व्रतके पूरा केलखिन। ताहि लऽ कऽ हम कहऽ चाहब सभगोटाके, पारण दिन अहाँ सब नियम निष्ठासँ सब चीज करब, गरम खाना बना कऽ आ तब जे चढ़ा बढ़ा करै छी आ तब स्वयं अपन खाना खायब। ई कथा अहाँ सबके केहन लागल, जरूर कहब। जँ नीक लागल हुए तऽ जरूर एक दोसरमे शेयर कऽ देबै जे सब तक पहुँच जेतै आओर कथा पूरा सुनब, से कहै छी। गोर लागै छी सबगोटाके।